वाह किसान मरि जते बुझाइ एते दवाई छिटली तैयो है ने एते कमाउ। नमस्ते साथी सब, देखियो साथी सब अगाड़ी है ने दवाई छिट लिअ से के रिजल्ट केहन आयल हब देखबी छी। और ई देखियो औरो है ने घास सब गलि गेल हब, औरो है ने पूरे न गलल हब आ पियर पियर कऽ देले है की। देखियो ये है ने काल्हि कमौटी कैलिए मतलब पूरे न गलल हब, औरो खर है ने गलि गेल आ औरो है ने न गलल हब। तऽ ई खेत है ने कमौटी भऽ गेलै आ ई खेत है ने कमौटी होइके आ देखबै छी औरो खर है ने गलल है औरो न गलल। देखियो पियर पियर कऽ देले, जे मोटका खर हब से न गलल है। देखियो दवाई छिटले ने तऽ पियर हो गेलै, न तऽ ई सब हरियर रहतै। आ ई बीच सबमे बहुते बहुते खर रहलै, ई सब पियर कऽ देलक आ मोटका खर नहि मरल आ बाद बाकी ने जते पतरका रहल सब कचरी खर सब सब गलि गेल। देखियो कते खर ई पियर पियर खर हो गेल सब। दस दवाई के असर है, दवाई के असर धान पर न कैले हब, खर पर मात्रे कैले। देखिए भैया सब कमाई है, अब जाइ छी हम कमाई खेत में कमौट वीडियो कर देखियो कते कमौटी। उठ दवाइए छिटी छी मगर है ने सब खर के असर न करिए, सब खर न मरिए। जे दवाई से गले वाला होइए से खर मात्र है ने गलिए, बाद बाकी है ने जे मोट मोट खर होइए से न गलिए। आ तैयो है ने कम करिए, मतलब है ने असर करिए तऽ कम है ने कम खर होइ दैए। तऽ बल्कि है ने बाद में छिटला से पहले है ने अगाड़िए छीट दू, जे जखन तक धान रोपाइ ने तखन तक तब ज्यादा फायदा करिए बुझली। अभी है ने लास्ट में छिटब तऽ ओ कम असर करिए, करी है बट है ने पूरे न असर करिए। तऽ देखियौ अभी साथी है ने हमर 2 बाजि गेलै, अब 2 बाजि गेलै दिन के, तऽ अभी हमर कमौटी है ने कम्प्लीट भेल। देखियौ साथी सब कते है ने कते कमौटी हब, देखियौ एते ही कमौटी दुइये गो खेत में, एहि खेत में एहि खेत में दुइये गो खेत में। देखियौ वाह वाह किसान मरि जते बुझाइ एते दवाई छिटली तैयो है ने एते कमौटी। देखियौ तऽ पूरे टाल लागि गेल, की करतै किसान सब, दवाई छिटली तैयो है ने एते मेहनत करऽ पड़ै। देखै छी कते मेहनत लगैया। मिलै छी नेक्स्ट ब्लॉग में, जय श्री राम।